के बेटी हमरा घर से। हाँ निकल। बाप माय के तऽ खाय के औकाते नहि छेलो कि एगो बर्तन बासन देतो रह। हाँ आ तेकर बेटी के हाँ अइने बियाह करके पलंगड़ी पर जाके पलंगड़ी तोड़े छे। काम के करतो तोर बाप। माई हम सबटा काम अहाँके कऽ देब, जते काज ये सब हम ही करब, अहाँ किया टेंशन लै छी। और रहले बात दहेज के, तऽ हमरा बाप के पास ओते साथ हमरा शौक लगल छलै जे टोला पर मोहल्ला के सब बेटा के बियाह केलक, भर की भर के भेलो माय? सामान देलक। बुझही हमरा आबे से पहिले कीर्तन भजन घर में चालू भ गेलै ने। तऽ होतै ने कीर्तन भजन, एकरा कथी पलंगड़ी तोड़े ला आनलियै हन घर में? के तोरा कहलको पलंग पर जाय देला? आँय? एकरा कहलो बहरा में सुत देला कि पलंग पर देलियो? पलंग एकरा देल होइ छै पलंग के देलियो। आँय? के कहलको तोरा पलंग पर जाय? के कहलको पलंग पर जाय? एगो काम धंधा नहीं करे, खाली बैठ के दऊ खाए ला बना मनिया कही के लोग के देखै छियै बेटा सबके बियाह होय है कते सामान सब भरि के दै है, का ट्रक के ट्रक दै है के बर्तन बासन सब। हमरा तऽ शौखे अरमान भइल छै। मुंह तक तोड़ दितियो देह पर हम कुर्सी के। बियाह केलको, कैला बियाह केलको? पहिले ने बोलतो कते रहो। भीख मंगा के गला में घैला डुबा के आ मारि दितको पोखरी में। हरा संग कहि के नहीं औकात छल, नहीं क्षमता छल। ओनाहितो ओकरा कोठा वाला घर आ बाबरी वाला बर चाही। कोन कोठा वाला घर है? कोठा वाला घर है। अरे कोठा नहीं तो कोठा बन जेते आने के। हैं? हमर माय के पेंशन भेटबे करे, विकलांग पेंशन। बात कर रही तोरा घर में नहीं रह दूंगी। हाँ, निकल, निकल हमरा। एना नहीं करू, एना नहीं करू। निकल। जो ओनिए बात मैं के कही है, अगर देतो दान दहेज के सामान सब तो ठीक है, रुपया पैसा देतो तो ठीक है, नहीं तो हम नहीं अपन तो बेटा के नहीं करते। दूसरा बियाह करब। हाँ। वाला घर में अहाँ सबके दहेज चाही ना? हाँ। ठीक छै, पूरा भर के दहेज देब। कतेक पैसा लेबै? जते कहने छलो तोर बाबू, जते गछने छलो से कहिए दैला। अभी 1 मिनट में हम दहेज अहाँ सबके दिलाबै छी। हाँ, चल। लेकिन घर निकलत। निकल। ठीक है। निकल, छोड़ दे। निकल, निकल हमरा घर से, निकल हमरा घर से। हरा संग कहीं के बाप रे बाप, जेनी चले छो मैं तेनी लोग से हमरा दूसै है। कोई मंगला कथी देलको कथी देलको, आ पूछे लोग सबके की कहिए, लाज शर्म से हम ककरो त ठार नहीं होई छी। हमरा अपना हैं? गांव के मौगी सब बोले कि हाँ मंगला के बियाह कर ले की देल। तोरे बहिना कहलको गर्दन में ढोल हमरा बांध देलको। रे बोक पोता तो तू ना उमताल छे, लेकिन हमरा मौगी कर दे, मौगी कर दे, कह दे देलियो। त हम कहलियो करे ला, लेकिन ई नै कहलियो भिखमंगिया से कह देला, जकरा चटाइयो न देलको ओकरा ठाड़ियो लोटा नै देलको। हमरा की पता हैं? छले ओकर बाप के औकात नहीं है। औकात नहीं है, छोड़ उ सब बात, ओकरा भेज देला पर चलि जेतै नैहर, नहि होतै तऽ दोसर बियाह कऽ लेतै। हमरा हमरो दोसर बियाह कऽ हम भी देलक। कऽ देबौ तोरा दोसर बियाह, चल हाँ तऽ बात कर, एकटा लड़की है कहाँ दूर बुझली, आँखि ओकर कनि कना है आ रुपया दान दहेज बढ़िया देते, कनियो कुबरी रहते नेंगरियो लुली रहते चलते, खाली रुपया रहे के हम चाही। तोरा ओकरे से करा देबौ। हाँ तो चल बात कर, चल। बात कर, चल चल बात कर। तो ये मजाल है, हैं? कि तुमसे विवाह करके तुमको छोड़ दिया दहेज के कारण। जी दरोगा साहब, हमरा घर में रहने जाइए, बड़ मारपीट करे है। अरे उसको ये बात पता नहीं है कि बिहार में जो है दहेज लेना देना कितना बड़ा अपराध है, हैं? उसको 3 छाड़ के भीतर में ढुका देंगे, जिंदगी भर जेल में सड़ता रहेगा। जी दरोगा साहब, एहन सजा करू, एहन सजा करू कि कोई दहेज के नाम से डरे। लेना हाँ, हाँ। तुम सही जगह पर आई हो, सही जगह पर आई हो। सबसे पहले जब उसके आंगन में जाना जी, ये पैसा रखना, ये पैसा तुम देना, कहना कि मेरा पिताजी दिया है दहेज का पैसा, ये ले लो, है ना? और उसके बाद तो पीछे संभालवे करेंगे और चट्टा को सीधा दबोच के पकड़ लेंगे सीधा। हाँ बुआ। जल्दी चल, मंदिर में इंतजार करते होते लड़की। हाँ, कर- कहल के जल्दी आ मंदिर में बियाह कर। आँ? ये पैसा बाबूजी से मांग के ले, पूरे 5 लाख के। बाबूजी से मांग के लिए? बाप रे बाप, ये पैसा के तो हम इंतजार कर छलिए माय। उ शादी कैंसिल कर, कैंसिल कर, मंदिर पर नहीं जाके। कैंसिल कर दे छी, की फोन कर दे छी हाँ, जाके? फोन कर दे, हाँ। फोन कर दही। बाप रे बाप। पैसा का इंतजारी कर रहा था अब पुलिस वाले का नहीं। मैं हमरा बचा ले, डर लगे। चलो अब जेल का हवा खाओ। जा, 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 ओतबे नहीं दरोगा साहब, दूसरा शादी करे के लिए तुरंत तैयारी भी हो गेलै, दूसरा शादी करे जा रहा। ओ दूसरा तैयारी भी कर रहा था। देखियो माला ताला सब उठाओ, उठाओ, उठाओ। दरोगा जी थोड़ी झूठ बोलैया। हाँ सर, झूठ झूठ बोलता है। हाँ, सर। झूठ बाजे है। हमको सिखाती है तुम, जा, जा, हमको जा। सिखाती है हमरा हरामजादी। मैं के नहीं मारू, छोट हाँ? बेटी का हमर मैं सर, बेटी है। अगर हम झूठ बोले छे त माला या ई पाग किया लगा लेलकै? एक नंबर का गुंडी तुम है, एक नंबर का गुंडी तुम है। अपना बेटा को सिखा पढ़ा कर तुम ही तालीम किया हुआ है। तो सिखाइबे ना, हाँ? अपना बेटा के दहेज में देले कर बाप की करिए। बिहार में दहेज लेना देना बंद हो चुका है, यह कानूनी अपराध है। माँ, की बात कर छे, मोहल्ला टोला में देखियो तो जाके सबके बेटा के दहेज देले, वो हमरे बेटा के नहीं देले। एकटा बुझियो फटल चटाइयो तक नहीं देलकै। पैसा नहीं है। पैसा लेती है। सॉरी, पैसा हमरा घर के जाय छै बेटा के बियाह करबावे ला। ये मेरा पैसा है, मैंने इसको दिया था नाटक करने के लिए, नाटक करने के लिए दिया था। और पैसा चाहिए? अच्छा तो तू नाटक कऽ के तू बजा के लेबे पुलिस तो वाला और के क्या? आँय? तो ओइसे कि हम तोरा रख लेबो, तोरा जीवन में नहीं रखबो, कहियो नहीं रखबो। तोरा पर हम आँय? खुद नहीं रहबो। हम भाई दुनिया जेल में बेटा जेल चल जाओ, लेकिन तोरा नहीं रखबो। हाँ नहीं ऐसे रखबो। लोग पहले के जेल घर में चलो। खुद नहीं रहने वाला है। वहीं पर जेल में रहना, चक्की पीसना, बुझा, पत्थर फोड़ना। जा जा के हमरा कुछ सर कुछ पाई लऽ दो के रफा दफा कऽ लिअ, बाकी यहीं पर खत्म कऽ दियौ ना। साला मैं घूस कर दिखता हूँ? हाँ? मैं बाया हाथ से झेपा मार के तब बहाली हुआ हूँ। हैं? हमको तुम घुसखोर समझता है? इडियट नॉनसेंस। चलो थाना, थाना चलो। छोड़ दियौ ना, गलती भऽ गेलै कर नहि बुझि ऐसा पेलियै। गुंडा मारेंगी बन जाएगा साला गुंडा। सर देखियो हमर बेटा के नहीं ले जाओ, हमरा एके गो बेटा है, हमरा से गलती हो गेल समझ ले, ई कन्या के हम रखब, आब हम दहेज उहेज नहीं लेब हम। क्या रखेगा तुम रे? हाँ सर ई नहीं देखो रखते अभी नहीं भी समय है, अगर इस लड़की को रखेगा बिना पैसा का तो कोई एफ I R नहीं होगा, कोई थाना पुलिस नहीं होगा। तू इसको रखेगा? हाँ सर रखबै, जेनाहिते कह देते तेनाहिते हम रखबै, नहीं कुछ नहीं तो कोई बात नहीं, अपने हम बर्तन सब खरीद लेबै, बीत बर्तन जते है सब चटाई उठाई पलंग मैं उलंग अपने क्रिया खरीद मैं क्रिया खाओ। भुटिया हमर माय नहीं मरि जाए, बुझलिए। चलिए अब यकीन हुआ, अब यकीन हमको हो गया। ठीक है बेटी? हाँ दरोगा साहब। तुमको डर करने की जरूरत नहीं है जी। अगर ये तरह कोई तरह का जो है दिक्कत हो, परेशानी हो, तो मेरा नंबर है बे कर तुम्हारे पास। हाँ हाँ ले लिए है नंबर। लब से कॉल कर देना, ठीक है? हाँ। आ इसको धप से पकड़ के जेल में ठूस देंगे। कोन जरूरी छलै कने पुलिस के बजाबे के लिए? अरे केहनो छी तऽ हम अहाँके सैं छी, ई साउस भेल अहाँके, बुझलिए। अच्छा। हाँ भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। मेरा पति राक्षस था, नहीं, नहीं, देवता नहीं। बनाने में टाइम लगा है। बेटी, अगर पहले अब देवता उसको रहता तो दुल्हा ऐसे बना नहीं। लो, राक्षस नहीं बना, दुल्हा बना। जाओ। ठीक है सर, जब आप जाओ। कह रहे तो बना लेता है। हाँ, चल। चल बात। आप लोग क्या टुकु टुकु देख रहे हैं, हैं? आप लोग भी अगर दहेज लेन then का गप करते हैं तो ऐसा ही हश्र होगा आप लोगों का भी, बुझे कि नहीं? हाँ, काहे कि बिहार में दहेज लेना देना बंद हो चुका है, ये कानूनन अपराध है। यदि इस तरह का काम करते हैं तो आपको भी छोड़ा नहीं जाएगा, आपको भी दबोच लिया जाएगा, ठीक है? इसलिए सावधान रहिएगा, समझिएगा कि दुल्हन ही दहेज है ना? हेलो। चलिए।